छी एना किया अहाँ कर रहल छी खाय ले एक रत्ती बैठलियै हन तऽ कते अथी कर रहल छी खाय ले बैठे छी गेलौ तऽ बेटा तऽ जैता रहे ने ओकरा संगे तू आय भरि दिना चारनी पुतहु ने जे कहि रहल छै चारनी छियै ई सब साफ सुथरा नहि करे के यऽ भरि दिना खा लै छियै मोबाइल बाप देखै के जन में आयल छियौ कि तोरा से के नौकर में आयल छियौ हम करबो मुँह सम्हार के बात करू मुँह सम्हार के की कहि देलियौ ना बेसी लबर लबर नहि कर तोरा रतौनी धैने रहै छौ तोरा रगौरी ढुकल रहै छौ जैसे साफ नहि कर छी तू आ ई अंगना घर में चारि मन लागल रहै छै चारि थरिया खाले बटका खाबी अंगने अंगने मौगी सब लगन खिस्सा केने फिरबी हम गे भैटाही बेटी हम जे छै से खिस्सा करै छियै तऽ कहि देलियौ हम कतऽ खिस्सा करै छियै गे तू नहि खिस्सा कर छी के भैटाही जनमल एक रत्ती जे छै तऽ अपने भाई के खा ले भैटाही के अपना बेटी बाप के खा ले सबके खा ले भाई के खा ले तोरे जे छै से अपना बाप के खा ले भाई के खा ले सबके खा ले बेसी लबर लबर नहि कर तऽ तोरा हम लबर लबर करै छियै। सब निकाल तोरा हम की कहलियै तू हमरा से भिड़े लाबै छी गे भैटाही के बाप करहक निक हगाई हगा जंगना से हम अंगना से तोरा अंगना नहि टपल घर हमर हम जेबै अपना अंगना से गे तोरा घर ये जै दिन हम अलिया घर में तही दिन तू ओहि घर के भूल गेल तोरा जेबा के चाही तोरा घर पे कथी रखल छौ बाप के करे जी ये रे हम कते राजपाट कते दुखनामा से हम ये ओरियलियै घर बनेलियै आ तब हम जइयै आब दोसर जगह आ तू दाहो रानी बन गे दाहो रानी जहिना तू सास के राज छीनलिही तहिना हम तोरा से छीनबौ जहिना तोरा आब तोहर सास सब राजपाट तोरा दऽ देलको तेना तू आब हमरा दऽ देलही तू भूलि जो आ हमरा साथे ज्यादा लबर लबर कैलही तऽ मुँह मऽ के देखै छी कहि देलियौ हमरा। हुराय टा खा देबौ कते तोरा। जे छै से सब सामान जा भाग जा। घर बनेलियै नहि चाची बौआ यै कथी लए कानै छी चाची की भेल बौआ यौ अहूँ तऽ एगो माय के बेटा छियै लेकिन श्रवण कुमार अहूँके कनिया कते नीक यऽ यौ बौआ यौ चाची एना किया बजै छी की भेल अहाँके कोन चीज के दिक्कत है बेटा कते नीक परदेश में कमाइ है महीने महीने पैसा भेजै है तनख्वाह बौआ ई तऽ महीने महीने भेज छै अहाँके तऽ पता यऽ कते कष्टसँ घर पन्नी टाँगि कऽ रहियै तऽ सबसँ एगोके बाँस माँगि कऽ खर माँगि कऽ घर बनेलियै आ जब रहऽ लगलियै बेटाके बियाह केलियै तेहन चार नहि हमर पुतहु अयलै ने सहीसँ खाय लए दैया ने सुतऽ दैया ढङ्गसँ आ कखनो हरदम एरे मुँहके धुनऽ लगै छै यौ बाबू हमर बेटा एतऽ नहि छै बाहरमे छै एक रत्ती कहियो फोनो पर नहि हमरा बेटासँ मौगी बात करऽ दैया अपने बात करैत रहै छै कहतै कि जे माय ठीक छै सब हँ मायके हम सब सेवा करै छियै रोजके हम जाइत दै छियै हँ बौआ कहियो नहि एक चूरू माथामे तेलो देने हेतै मौगिया यौ बौआ बतैयौ तऽ। यौ हमरो सबके तऽ भऽ जाय हमरो सबके तऽ कनिया है कहाँ हमरा माय बाप सबके तकलीफ दै है देखै छियै हर हमेशा माथा गुहैत रहै माथा कान करैत रहै देह हाथ दाबैत रहै सेवा करैत रहै लेकिन अहाँके पुतोहके लेके दिमाग नहि है बुझाइ है मूर्ख चौपाट है कि पढ़ल लिखल है धुरकी पड़ल रहतै यौ केनी मेनी पढ़ल छै यौ बौआ लेकिन हम ककरोसँ बातो नहि होइ छै एगो बात जाइ छलै सुखला हवा कलकत्ता तऽ हम कहलियै रे बौआ जाइ छी तऽ हमरा बेटाके सब बात कहिहे ओहो बजर खसुआ सुखलावा हमरा बेटाके किछो नहि कहलकै जे हमरा बजर कते है साल भरि भऽ गेलै हमर बेटा नहि आबै छै आ ई मौगी हमरा गंजन करैया हमर बतैयौ तऽ ई सब तऽ गलत बात है एना नहि हेबाके चाही बुझलियै एना जब करे तऽ गाँव समाजके किया ने कहै छै मुखिया सरपंच सबके सब गोटे के बौआ सब गांव समाज में जेना ना करते तब सब बेटी पुतोह देखले देखते सीखले सीखते ना बौआ कतौ नहि कहै छियै ओहिना तऽ कहैत रहै छै मौगी कि तू बुढ़िया मौगी अंगने अंगने कुटन पन कयने बुलै छी चुगली लार नहि बुलै छी बौआ हम एहि डरसँ केकरो लगे नहि बाजै छी अहूँसँ बात करै छियै ने अगर कहीं देखैत हेतै तऽ मारतै चारि चूड़ीके मारि कैला मारते मारते जे ओकरा डर नहीं है आँय? एते उ जब्बर भऽ गेलै गांव समाज में सबसे बड़े आर के बेटी पुतोह है कि नहीं ओकरा सब मौगी के कहि देबै महिला सबके गांव घर के सब पकड़ के ओकरा थूरि देतै बढ़िया तरीका से नहि बौआ अहूँ चलि जाउ नहि तऽ देख लेतै तऽ बनबैन मारतै हमरा कोन मौगीके कहबै अरे कैला मारतै हम जाइ छियै कनि गांव समाज में कहि देला कि एना एना ओकर पुतोह ओकरा मारी है आब तऽ बुझै छै सरकार तऽ एहन कानून बना देलकै हन कि माय बापके अधिकार हिस्सा पर बेटा पुतोहके अधिकारे नहि रहतै। एहि दुआरे कि जे बेटा अगर माय बापके मानतै, देख रेख करतै बेटा पुतोह, ओकरे अधिकार होतै ओकरा जमीन जत्थामे, सम्पत्तिमे, आ नहि मानतै तऽ बुझियौ ओकरा कोइ अधिकार नहि है। ई कानूनी भेलै हन? तऽ आ पेपर अखबार सब नहि पढ़ै छियै? हम पढ़ल रहबै तने बाबू, हम पढ़बै आ कोइ कहै छै तऽ सुनै छियै। चलू कानून नहि, हम जाइ छियै सब महिला सबके कहि देला, तब 10 गो महिला आके ओकरा थूक देतै ना, गारि बात देतै ना, तब अथी। जाउ घर जाउ अहाँ, हमहूँ जाइ छियै कन धानमे खाद दैके है कर। नहि बौआ, हमहूँ जाइ छियै ओहि चौरी तरफ, हम घर नहि जायब, बड्ड मारैया। हे जाउ घर जाउ, आ जाउ घर, मारतै किया ते अथी भऽ गेलै जे मारतै। जाउ जाउ घर जाउ, आराम से जाउ, खायब आ सुति रहब, जाउ जाउ आराम से। गे गे महारानी, खिस्सा कयल भऽ गेलौ हमर सौंसे दुनिया। हम कहाँ केकरासँ खिस्सा करै छलियै? अच्छा, कि तोरा की बुझ पड़ै छौ जे पुरान खेलायल तू ही छीही? जे तू एक स्टेशन पास छी ना तऽ हम 4 स्टेशन पास छियै, बुझलिही? गे गे कैल छै करैल छै, औंठा तर दबायल छै, भऽ पड़तै तऽ कऽ छोड़बै। हमरा आगू में तू टिकबी गे? हम तू केकरा से देखली हन बात करे जे केकरा से? आ उ जे साउस मुनसा नहि तू हमरा गली। नजर चढ़ेने तोरा छी। साउस नहि तऽ नहि, तोरा साउसो के साउस नहि तोरा नजर चढ़ेने एहि छियौ। बाध बोन में के आबै छै, जंगल झाड़ में के मनसा आबै छै, तू किया ना बजै छै गे? के मुनसा आबै छै गे? अखनी उ नुंगी पहने, उ गमछी पहने जो नहि जे छै। छलौ जे गेलौ हन तकर लग तो हमर खिस्सा नहि कही हन जे हम सबटा सुनै छलियौ, कियाकि हम बुझलियौ जखनी तोरा सतबरना लगै छौ तऽ तू कुतिया नहि तू हमरा छिछिया सतबार ना लगै छी। मारबी, लेकिन छिछिए। तोरो भो जाय, तोरा माय के जैसे सतबार ना ने तोरो जे माय के एहिना झाँटि के भगैतौ। जे हमरा माय ला तू टेंशन न ले, कि तोरा नहि चुगली नहि छै हमर माय, हमर माय देखै छी दाहो रानी देखै छी बनल छै। दाहो रानी छौ। हाँ। केहन छौ माय के जे ओहिना जे छौ से नगरुआ पिलुआ फरतौ भाई डाही के बेटी। हाँ, हमरा माय के तू कर दही, तो किया गे? कर दही, कर दही हमरा। लाज गई डाई बेटी के। ये समाज लोग या ये कोई छिए नहीं या हम समाज लोग हम दौड़ा, हम समाज लोग ये दौड़ समाज लोग बोला ना किया काट दै छौ बोला ने। गई धोछिया गए गई निराशी गई, नीक ने हतौ बज्जर खसतौ गए चीर दबाओ गई भाई डाही के बेटी गए। ये तोरा भाई बाप मर जेतौ तोहर गए। ये तोरा कुल वाली बार मर जेतौ, तोरा पर बाबा के मुंह गे भाई डाही बेटी महारानी नीक ने हतौ तोरा, तोरा ने नीक हतौ। बज्जर खसतौ, तोरा ओनाही बज्जर ओनाही गिरतौ। धोलतौ, तोरा धोलतौ। समझली? बजबी पिछड़ा देबो फेर। गे ई जवानी कते दिन, एक दिन हमरे नगदे तो हम बूढ़ हेबी, ई जवानी ओनाही झड़ि जेतौ, मुनाठी धोलतौ, लकबा वाली लकबा मालिश धोलतौ। नहि भेलै, चिकन के मालिश नहि भेलै हन। लकबा मालिश तोरा तके गई एकरा और मालिश, एकरा और मालिश कयल जेतै, एकरा और मालिश कयल जेतै। गई लकबा वाली गए, जाइ छियौ हम एहि समाज में जाके हम कहै छियै चुगली लारै ला। कोन हम केकरो नहि चुगली लारै छलियै आइ तक, कहै जाइ छियौ समाज के बोला के लाबै ला। तू जेबे समाज के बोलबै ला? तोरा तऽ हम तोड़ के दबा जाबे घिनबै ला घर से बाहर। घिना ले तऽ तू तऽ तोरा घिनौनिया दबो। छले, घिनौनिया खानदान के। गे घिनौनिया लाज तऽ शरम तू हेबे नहि छिही। करै छौ एको गे रत्ती। हम तऽ देखै छी दू काट के घर में रहै तू काकी छी गे? छुछुआल के चंगना अंगना। आइ हमर घर दुआरा तू दू काट झाक हम देबे घर में। तोरा तोरा गे ये तोरा तऽ सख्त चुपो में न तोरा छोड़े बला छोड़े बला डालै के तोरा छोड़े बला तोरा तोरा छोड़े बला हां छोड़बो गे भाई डाही के बेटी, छोड़ली तू? नहीं छोड़ली? के केना छोड़ छोड़ गयो गे? ये नहीं गे, ये तोरा केना छोड़ हां तोरा आ जुआनकी के तोर देखबै छी गे? हो गई। गे बाप टूरी बाप खाऊ की तोरा एते हिम्मत? एक दिन लाज शरम नहि तोरा होइ छौ? तोरा लाज होइ छौ गे बेशर्मी? तोरा शरम होइ छौ गे धोचिया गे? तू अगर आई अंगना से निकल जब ता तोरा हम ठोठी दाय कमाई देबौ। तू हमर सास ने हमर खिस्सा करे लागने अंगने गे। ई सौतीन है जे छै से हमरा लड़ि रहल यऽ। जते तू हमरा करै छै से तोरो एक दिन रही। आय। तोरा कनिया, एना किया करै छी अहाँ? आँय? गाँव समाज में लोग है कि ने एना कहीं सासु माय के मारलक हन? है बड़का कमाइन भऽ कऽ एलखिन हन बजल हमरा अंगना में हैं अपना नहि बहू के देखै छथिन आ भौजाई के देखै छथिन जे मुंगरी मारि मारि कऽ माय के सरियेने रहै छथिन घर। मुंगरी मार के देखै छियै कते मानै है जे हमरा बहू नहि तऽ भौजाई नहि तऽ होबो नहि करत गोर धरो नहि पेबै अतर गुलाब के हिनकर माय के गतर से सारे छनि हिनकर बहू आ भौजाई कहै नहि छै हम कहि एलियन अपना टोला घर के- पड़ोसा में सबके कहलियै ना जे करबै साउस में पर तऽ अहाँके बेजा बात भऽ जाय कहि देलियन अहाँके घर से निकलवा दे चुपचाप रहथिन आ ज्यादा भाषण नहि हमरा लग हकथिन नहि तन हम भूल जेबै कि हमर भैंसुर छथिन हम हिनकर भाबो छी कखनो नहि मगी खाय लोन पचा दैया अखन देखियौ डार के हड्डी हमरा तोड़ि देलकै अखन डारे के हड्डी टूटल करे जे हड्डी नहि तोड़लियौ तोरा है आ मुँह सम्हार के बाजू एहन बात केला बात छियै चुपचाप चल जेथिन हमरा जेहने अंगना से जेहने साउस भेलै तेहने माय भेलै जेहने अपन माय तेहने साउस माइयो भेलै एना नहि अपन माय करियौ तऽ करेज काटि कऽ दै छै साउस नाक ने करेज काटि कऽ लै छै आ बेटी पुतोह के खिस्सा करि फिर चंगने अंगने अरे बूढ़ पुरान भेलै बेचारी के नहि ज्यादा यादाश्त रहै है ताहि दुआरे अगर दिमाग रहितै तऽ एहन काम करबे करती का बौआ केकरो अंगना में जाइ छै आइ तक अहूँ अंगना गेलहुँ हँ हाँ चुप रह पंचायती करे ला आइले हन अनकारा घर में अपना घर के टेटर तऽ सुझबे नहि करै छै अइलखिन हन हमरा ज्ञान दै ले आँय? मुँह सम्हार के बाजू कथी मुँह सम्हार के बात ई काले मचे नहीं गल जेथिन हमरा भोग डोलै है लोल बोलै लोल है बोलै है क्या नहीं बोलते लोल आ हमरा अपना सिया पर लोल बोलैया अपना सास पर लोल बोलैया अपना राजपाट पर बोलैया हिनकर रे बात खाय ला जे बैठलियै ये कर लेलियै ने रोटी ओहिना खाय ला छै मौगी आगे तोरा साँझ के मारि दे खाय ला दे साँझ के मारि दे ए अहाँके तऽ घर में रह ही ने देब ए कहै छै कि केहन केहन समाज अइले तऽ कल्ला मोछ पहाड़ वाला होई है ऊपर पंच आ नीचा परमेश्वर समाज सब ले छै हमरे ले नहि छै हिनकरा घर में हल्ला होइ छै तऽ हिनकरा घर ले नहि समाज से समाज बच छै के कोई नहीं है हाँ? जखन नीचा हिनकरा पंच घर ऊपर में होइ छै परमेश्वर घर में हम समाज तऽ दही चाहते खतम है एक रस्सा में सबके बंधवा देता अहाँ की बात करै छी थाना पुलिस सब फेल है समाज के सामने में। चुपचाप एकरा आदर करियो आ माफी मांगो एकरा से माफी मांगो एकरा से जे गलती भऽ गेल। हम नहि मांगे छियै माँ गाय माय के अगर सतेबै ना तऽ बहुत अहाँके कोली फूटत कुछ फूटत हिनकरे ने की फूट जाइ बुझलियै? आँ हमरा गाड़ जे कहियो माय के अथी नहि करबै देखो बा सरपंच बाबू के फोन चलि एलै हेलो हाँ सरपंच बाबू अरे की कहू अरे अहाँके अपने पंचायत में नहीं है फेकुआ के बौ देखै छियै अपना साउस पर हाँ फेकुआ के माय के मारे पीटे के खाय ला नहि दै की कहलियै समिति मुखिया के लऽ के आबै आबै छियै चौपाल पर आ लऽ के आबू आ तकर बाद ई महिला के जब तक सजा नहि हेतै तब तक नहि ई सुधरतै आबू आबू हम लऽ के आबू सुनथिन ना आब अबै है तब अहाँके पता चलत ई सुनथिन ना जे कहथिन सएह करबै नहि बोलैथिन मुखिया सरपंच आर के सुन बौआ देखियो मौगी के गिरगिटी नहि तऽ रंग बदलै छै ओ यौ सब कुछो नहि अहाँ माफी मांगू माफी मांगू माय गोर लगै छियनि हमरा से जे गलती भेलन ओकरा लेल माफ कर देथिन माय बेटी समझ के माफ कर देथिन हम न गलती करबन माय माय कनिया बाल बच्चा अगर केतनो गलती करै छै तऽ माय बाप जरूर माफ कऽ दै छै देखियौ देखियौ एते मारे पीटे के बावजूद घर से भगावे के बावजूद भी अहाँके माफ कऽ देलक अरे मैं तऽ गंगा समान हुए गंगा अहाँ केतबो गलती करबै तऽ ओ सबके धोइत चलि जाइ है पियैत चलि जाइ है माय हम अहाँके नहि समझ पैलहुँ आइ हमरा सही समय पर भैया आँखि खोलि देलखिन जाओ चाची जाओ माय अंदर जाओ अंदर जाओ गंगा लऽ जाओ चलू माय आज से आहे सब लोक बनि गेल है ई एकदम कुलोक बनि गेल है कुलो